पानिमे जे हइ धरफड़ा कऽ जे हइ सभटा धानके खेत हम रोपि देलियै आ एखनी जे हइ एकाएकी जे हइ रौदी भऽ गेलै। आब केना होतै धान से नहि जानि। हम तऽ कपार पीट रहली हन, कपार पीट रहली हन जे एते रुपैआ खर्चा भऽ गेल खेतमे आ रौदी भऽ गेलै। किसान अहिना मरै है, अहिना मरै है चिंता फिकिर से। केना कऽ किसान जीतै, केना कऽ? बज्जर खसौ, कोन घर में शादी बियाह भऽ गेल से नहि जाय। और कोई के देखै छी घर में पुतहु बनि कऽ अबै, लेकिन हम तऽ नौकरानी बनि कऽ चलि आयल छी। भोर से उठू तऽ काम काम काम, भरि दिन हमही काम हमही काम। आ एगो महारानी जे है से किल्ली लगा कऽ भरि भरि दिन सुतल रहतै, सएह के साथे गुड्डी मारने रहतै, से सएह के साथे। छोड़ि दै छी, बर्तन माजे देली, चूल्हा नीपे देली, खाना पीना हम नहि छी बनबै वाली। बनेतै तऽ खेतै, नहि बनेतै तऽ नहि खेतै। कथी के हम दाइ नौरिन छियै जे हम सबटा काम कऽ कऽ दियै, खाना बना कऽ दियै, आगेमे ओगारि कऽ तऽ खेतै माल जाल जकाँ खालिए। आँय, कोइ नहि काम के नहि काज के दुश्मन अनाज के सेहा हमरा घरमे। अहाँके हम छोट छी तऽ बड्ड फेकल, सारा काम हमही करियै। आइ बड़की सुतल रहत, अबै है बुढ़वा तऽ कहै छी हम, अबै है तऽ अब ओ खाली चाय मंगला तऽ लोले हम पका देबै हम। अब ओ खाली भोरे भोरे सब दिन के हम। कनिया चाय लाबू, चाय लाबू। एलहुँ हन कुल्ला कऽ कऽ कल पर से ला जल्दी चाय लाउ। हिया धिपले देबै ना, सुनल में सटले रह, सटले पीला गरम गरम। अरे एना तकते किया तकते बोलै देबै, छियै? तकते रहबै आसमान में, तकते तकते एना रहबै। किया बोलै छै यहाँ? आँय, किया हमरा बजै चाय नहि छियै? देब भिनसर के? चाय नहि देब? नहि देबन, नहि देबन बना के। से किया? से किया? कथी हम घर के दाय नौरिन? आँय, भोरे से उठ के हम घर में खटू आ एगो महारानी हुआ घर में से के सीधा पलंग तोड़तै, पलंग तोड़तै वो। आँय, हम कथी घर के नौकर छियै? अखन तक भोर से उठली, अगना घर बहारली, चूल्हा चौका निकली, बर्तन बासन माजली, लेकिन अखन तक सुगबुगाई ने गुब्दी मारने है घर में। ई सबटा काज अहाँ के लिए? हाँ, हम के लिए। हम आ बड़का बड़की नहि सुतले हुआ पलंग तोड़े दुनू प्राणी। बुझियौ, आँय, बेर कतऽ से कतऽ गेलै आ दुनू पानी सुतले अखन तक। आँय? हाँ। रोको रोको, ओकरा कुछ कह कथी दिया। रोको? कह दे छियै ने, नहीं चला देबो ना हम। हम दुनू प्राणी भिन्न भऽ कऽ रहब, भिन्न भऽ कऽ रहब। मंगला रे मंगला, देखै छा? आँय, कहाँ के लोग कहाँ गेलै, घर में सुतल है अखन तक से। आँय, ए बाहर निकल रे। की भेला बाबू हौ? सरबा मोगिया हवा कहीं के घरे में घुसियाल रह, घरे में घुसियाल रह तू। आँय, अरे देख देख केना में केना काम धंधा जा, होतै रे? जा। आँय, हौ, एकटा आँखि खेत देख पर- उठला हन, आँय? एकटा खेत पथार में तू नहि जा काज करै लए। आँय, कखनी जेबही तू काम पर, कखनी खेबही? अरे काम करे के हमरा कोन जरूरी, खाना बनि गेलै। बुझा लाबा खाना बुझा। खाइ छी। हाँ, नौकरानी हो तोरा। मुँहे में घा कर देबै। ई बड़की खाना बौआ कर तोर देबै। नौकरानी हो। से मुँहे में घा कर देबै हम। भोर झाटा भोर बन आँखि लऽ कऽ। देखलखिन हँ? आँय? से झाटा बन। किया बजै छथिन? सुतल रहै छै कान- दुनू प्राणी, तऽ नींद कुछ ना नहि कुछ पूरा गड़बड़ होय वाला दै। एकर दुनू के रहबे करैया। हाँ, हाँ। कांय कांय करत रहै एकटा सुति काज उठि के। करै, एगो आराम करियौ घर में बैस कऽ तऽ आराम। कथी करतै? बाबूजी, महारानी एलियै हन। कहि दै छियन, सुनि लो तऽ हमर बात। हाँ। एकरा दुनू के कहि दे, हम अपने अलगे रहब। आँय, ई मोटका मोटकी पलंग तोड़तै आ हम जाके नोन में के खटि कऽ देबै? आँय, कथी छियै हम? फेर देखियो, फेर देखो। कथी? मटका मटकी कहै। कहतै नहि। नहि कहतै। दू गो रिक्शा पर हमर बहू नहि अटै छल, मटकी मटकी कहैत कहैत एते दू बार पातर भऽ गेल हन का। आँय? दू बार नजर पातर? लगाबे, आँखि लगाबे है का। से हम यहाँ हाँ, डाइन हाँ। छियै, कर देलियै मोटकी के, कर देलियै या डाइन छियै हम। देख लेथिन बाबूजी, क्या बोला कोई देश छोटकी के संजोग समझा लेथिन, बड लबर लबर बाजै छै। हाँ, चुप रहो, चुप रहो। लबर कथी लबर। चुप रहतै? कथी लबर? आँय, एक दिन काम काज नहि कलियै आ छोटकी के मुंह देखियौ ने के धुआं सन के भेल। आ ई बुढ़वा के ना चारि बार के बजै यै। आँय, अरे दुनू दियादनी मिल के ना करबै एना घर के काम काज। देखथिन बाबूजी, आँय, हमरा से काम धंधा नहीं होता, हमरा ओनाहु देह में कमजोरी बुझाई है। बुझियौ। आ हमर घूम घर में धऽ लेना, कहैया कि घूम। घर में बैठ के को से आराम। घूम धऽ लेना हो देह में। एना में क्या चलतौ घर दुआरे, क्या चलतौ तू ही कही। अरे कनिया जे है खाना पीना बना देते, हम दुनू प्राणी बैठ के खा लेबै, इहो तऽ काजे भेलै ना। हाँ, पेटे में आगि लगा देबो। देखी। कुलियाई छे देबो सीधे। से पेटे में आगि लगा देबो, हम देबै बना कऽ। आँय? नहि देबै वाली छी बना कऽ, हम नहि देबै वाली छियै। अब समझाही ना तू। बाबू एना कर, तू अपने चूल्ही पर बैठ जा, चूल्ही पर बैठ जा, जल्दी जल्दी बना के लाज ला, भूख होने से लगलै। शर्मा को, लाज आबै नहि छ तबे होइए। हम जाना लाज जाना। होने से शर्मा के। बाबूजी घर पर हमे कभी अच्छा पुतोह घर में तो हम जा चूल्हा ना हम बैठबै। आबै छी कनी झाड़ा झपटा फिर के ताबे बना दह। जा, आबै छी। भाग। करिया से देख लेथुन। अपना सुतल रहैया, बौआ के सुतल रहैया 8-8 बजे दिन तक। अच्छा एना केना चलत राजपाट, केना चलत घर दुआर से कहू। हमरा बुते नहीं खाना पीना बनते आ जकरा भूख लागल छन अपना अपना बना के खा जाओ। तो हम आबै छी कल पर से मुँह कान धो के। ठीक है। तो हमरे पेट में आगि लागल है। नहीं बनलकै ना खाना घर में तो यहाँ चुपचाप बैसल रहू है ना। अहाँ हाथ जोड़ लिया वो हाथ जोड़ लेते, ओनाहिते चूल्हा चौका बंद रहतै। का कथी? हाँ। जब सब रहते भूखले तो हम किया रहब अथी करैत? आँय? हमहूँ भूखले रहि जाब। आ जे जे हमर मन सिया है से करू अहाँ सब। से करू करू। घर में। दुनू प्राणी घर के नौकर हम, हमर से भोरे उठ के बथानी पर गेल, भोर से बेचारा खटे है, हम खटे छी, लेकिन दुनू सुतल नहीं। हम बनेबे खाना पीना। केना का हमर घर दुआर चलत से नहीं जाइन। आँय अढ़ाई अढ़ी साढ़ा अढ़ी कऽ रहलन दुनू, दुनू दिया दिन जा रहल कऽ रहलन। तऽ जा रहलियै हम बथानी पर आ बना कऽ खाओ खुला आ खुला रहू घर में, रहू आ खुला। कुछो बनबे नहीं करते घर में, जब कोई नहीं खेते तो हमहू नहीं खेबे, रह भूखले, लेकिन बना के हम केकरो नहीं देबै, बजरे खसा देबै हमरा कह हम खाना पीना बनबै ला। तो धान कमा के हम अखन जा रहल छी। आ बड़का भाईजी ये से खाली घर में रहते आ बाबुओ ने ओकरा पर बिगाड़ते, खाली बहु लंग सटल रहते। हम ही दुनू प्राणी खाली काम करैत रहिए, बाधो करिया घरो पर करैत रहते। जाइ छै तब बिगाड़बै बाबुए पर खाली, आ तब बुझेतै ओकरा। बाबू हो बाबू के साइन। हाँ बउआ की की सब काम हमही करिए, भाईजी रहते घर में बैसल बहु ना। ए तऽ की कहै छै, हमहूँ तऽ जे जाके समझेलियै बुझेलियै हँ। आँय 9-9 बजे दिन तक सुतले रहे ओकर बहू, आ ओहो छड़ा साथ में सुतल रहे। अन्ना में केना घर दुआर चलते, केना चलते? से तऽ नहिये चलते, एना जे ढाठी रहते दुनू प्राणी के तऽ केना अना हिस्सी में की विकास करबा? कोनो विकास नहीं हुए वाला है, जहाँ तक घरे खराब होता है लेकिन विकास नहीं होता है। उ चाहे छै कखन भाई महिला सब लगन फसबे, आ तेहन भाई जब भैया छै आ घरे में रहते सुति गेल। एना चले बने वाला नहीं है बउआ। हम कते दिन एना करिए, सब दिन काम करैत रहबै, बाधो देखेबै के अमरो देखे घरो दुआर आ गाइयो सबके। ए तोरा दुनू पानी देखते छियौ, बेचारी घर में करै है आ तू वन में करै छै क, लेकिन वएह बड़का बड़की जे है सुतल रहे भरि भरि दिन, खाली भरि भरि थरिया खाइ है लेकिन काम काज नहीं करै है क। ओकरा बैसा के खिबैत रह, कमा कमा दह, लेकिन के कते दिन खिएतै बैठा क, के खिएतै? तोरा पर दैए नहि छै, कनियो होइ छै ने बेटा बाबू काम करै छै बैसा दिए बुझबे के अपन हम ही करै छी। आ से एकटा कनियो नहि। काज नहि करै है तऽ मालो जाल के देखे ला नहीं अबै है। आ खेती में जे धान रोपि एलियै हन खाली दूध दूध जेतै घर पर तऽ तुरन्ते खेतै, दूध खाइमे तऽ तुरन्त खीरा रहतै। अते धान रोपेलियै हन खेत में, एको बेर झाँकी नहि मारऽ गेल हन आ ने घुमि के देखै ओकरा तऽ कोनो चीज के नजरे नहि छै ककरो, दुनू खाली पानि पेट गेलै। लोटबे मे जा रहल छै। आ दुनू तू दुनू पानि तऽ धान रोपबऽ केलही, लेकिन ओ एको बेर नहि गेलै घुमि। एते खोर छै धान सबमे से नहि के आ ओहो मे जे लागल एना रहो। नहि चलतै कारबार, एना नहि चले किछो वाला है। कऽ दक फैसला कर। आइए हम समधी के फोन करै छियै, हाँ। ओकरा बाप के बजबै छियै का आ कहबै जे अहाँ समझैयो बुझैयो, आ नहि तऽ बेटी के तऽ लऽ जाओ। हाँ सबसे नीक रहतै अपन, अपन हाँ। लऽ जेतै अपन रहतै भाई, बड़को भाईजी अपन चल। रहतै ससुरारि में अपन। चल फोन कऽ के हम कहै छी तऽ तब पता चलतै ओकरो रहतै अपन ससुरारि में, ओकरे आदत तो रहै नहि रहै। एना चले बने वाला है। हमर बेटी हम दूसरी के कते राजि माजि के बियाह शादी केलहुँ, कहलहुँ जाके सासुर में बढ़िया जकाँ रमतै रमतै आँय बढ़िया जकाँ रहतै, आ से देखक केहन निकम्मा हमर जमाए भेट गेलै। पड़ल रहै छै, कोनो काम काज नहि करै छै, कोनो काम काज नहि। आ जमाएके हम की दोष दियै? सबसे खराब तऽ हमर बेटी यऽ। आँय जेना दू दियादनी छलै तऽ दुनू दियादनी मिलजुलि के नहि काम काज करतै तब ने घर परिवार चलतै। आँय आ से देखब काँदना हमर बेटियो सुतल रहै, हमर जमाओ सुतल रहै। हमर जमाए तऽ काम काज करै लए जेबे नहि करै छै बाहर भीतर, आँय आ घरमे घुसियाल रहै छै। जाइ छियै उएह अपना बेटी घर, बेटीके सासुर जाइ छी आ ओतऽ जाके आ समझेबै बुझेबै, किएकि समय फोन केने छल, एहन दिन एहन राति छै, की करियै जाइ। गेदाइ गेदाइ नहि रहबै एहन घर में, हम घरे छोड़ के चला छै अपन नहीं रहबै बात। ई की करै छियै? जा जाइ छी लऽ के निकलि रहल छी। हाँ हाँ जा रहल छी हम अपन नैहर, रहतै अपना खुला सब घर में। नैहर जा रहल छियै? हम जा रहल छी। हमरा बुतावे घर में बास नहीं होतन, नहीं होतन बास। रे अपने मने कोनो काज केला करे तैयार भए छै अहाँ। किया नहीं करियै, किया नहीं करियै? आँय ई तऽ हम चाहते बच्चा भगा जाइया। तते दुश्मनी के छै। चल जाई एतऽ से। आइ धोछी के मन है कि हम चल जे ना, यानी कि हम छी त खाना पीना नहीं बनेते आ हम चल जेबै त खाना बना के देत। वएह बात न भऽ रहल अखनी, वएह बात न भऽ रहलै हन। आँय? गे सौती, तू की चाहै छियै? की चाहै छियै? हम नहि सासुर बसु, नहि बसु हम सासुर। तू खाना बनावे हिचकिचाइ छी त तोरा की कहतौ? आँय? आँय? कथी? तू काम धंधा नहीं कर। तोरा देह सब जोइ के रखबे? आँय, सब जोइ के रखबे तू? हम तोहर कथी छियै, नौकर? काम तू तोरा बना के हाँ, देबौ? नौकर है, नौकर। बाबू, देखलखिन? देखलखिन कने? हाँ, तू हाँ? खाना बनेबी, तू सबके खियाबी। हाँ, नौकर है यहाँ के, नौकर है वो। आँय? सब खाना खाना बना खाना देतै। हम बनेबै त घर में हम रहबै। तू जो निकल। जाय के ना। कोनो मतलब नहीं, निकल। करतै। कथी है? हमर बहू सबसे अथी है। हमर बहू सबसे अथी है। कथी? सबके एक दिस से पटा कऽ देबा सबके। ये सर ओए, रे, बाबा के आँख देखा उठले हन। आँख देखे कथी है? आँख देखा उठले हन। कथी है हमर बहू? आँय? आइ भैंसुर के मन हरदम चढ़ल रहैया। बाबा के मारबिही? आँय? आबो ठीक से रहू जे कहि दै छी। आहि के रहू। ये हम सब भैंसुर के चप्पल लऽ के मार। देखला चप्पल देखला लऽ के। ई भाबो भ के सही भैंसुर के बात चप्पल कहै लऽ हो, के। सही बात कहै हो। निर्लज्जी है। रहतै ना, खानदान के रहतै ना, देखी, खानदान के देखी, रहतै ना। सीना भाई उतान तो हो फरवड के खानदान मुँह में करबै। देखी, देखी, करबै। जब भैंसुर के लाज भाव के कोई तोरा हम किया कर है? कथी के लाज भावो के? सब बार कह देलक ई साहब। आँय? हमरा लग में बजे है। जा जा जा। निकल। हे, जा, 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 जा। जो भने जो। गए धाम धुसरी गए। देखलिए ना, देखलिए ना धोछी के। छोड़ा रे। हम केना छोड़ेबै? ओहो, हमरा अपना बहू के सबटा तू मार। अरे पाहुन कथी के हो हल्ला भऽ रहल छै घर में? आबि गेल ह, आबि गेल ह तू। अरे समझा दे अपन बेटी के। छोटकी दाइ, तोरा की भऽ गेलौ? तू हमरा सब की भऽ किया एना गेलै? हो हल्ला करै छ? हो हल्ला हम समझी। करै छियै। यो रोज होय है घर में झंझट, रोज होय है दुनू में। हम हाँ, कहै छियनि आ दुनू बाबूजी। दियादनी में नहीं पटै है का। ई तऽ जानबे करै छै कि हिनकर बेटी कमजोर रहै है। भले मोटा गेलै हन ब्याह पर, लेकिन अंदर से खोखला के शरीर फक फक करे है, तऽ काम एकरा से नहि ओरियाय है। डॉक्टर कने आराम करे ले। एनी टाइम ई धोती हमरा मारत रहैया। आ एनी टाइम गार पड़त रहैया हमरा। बैठू आ सब। खाना पीना नहीं बनैतै। आ हमरा की कहतै मटकी मटकी, तू ये बता बता। हम केकरो से के कमाई खाइ छियै जे हमरा कोई बैठू। मटकी कहत? आँय? आइ चुप तू सब। हो बाबू, सुनह तू कनी हमर बात। हाँ, दाइ। ओकर बात तऽ सुनि लेला। कहा ना, कहा ना। हमरो बात सुन ले। अरे हम बेटी के पक्ष से हम उठे वाला नहीं छी। से हम कह। ओहन बाप नहीं छी देखो समझी, जे अहाँके बेटी के एहि बात सुनब आ झगड़ा लड़ाई करे लगब ओकरा आइ हम सासुर। केना कहत? घर में दूगो दियादनी रहे तऽ दुनू दियादनी के फर्ज बने ने, कोनो भी काज रहे तऽ दुनू के मिल के करे के। हाँ, से तऽ सही बात कहला। दू दियादनी रहे तऽ दुनू दियादनी मिलजुल के नहीं काम काज है करते। तऽ बेमार रहतै तऽ केना करतै? अहाँ तऽ चुपे रहू। हाँ, सब दिन बेमार चुपे रहू। छै। हमर बेटियो बेमार रहे, अहूँ बेमार रहे छी। बड़का बीमारी अहाँके दुनू के पकड़। ने ओ कमाई ला जाहे ने ओकर बहू घर में काम करे है। ये हमर सासुर यौ भऽ के समझी, बुढ़वा पर हमर सबके बेटे पैसा लऽ रही कुपाता। है। एक नंबर के बुढ़वा दोकला है कन, कुटना है कन। तोरा कह हमरे बाबू। उनटे कहै। हो बाबू, तोरा कह, तोहर बेटी हमर बड़ दियादनी है। हाँ। तो बड़ दियादनी के फर्ज की बने है? आँय? बड़ दियादनी के फर्ज इएह बने छै कि परिवार में सबके लऽ कऽ चले। लऽ कऽ चली। हाँ। आ से ई तऽ ई सबके सोच लेतै, सबके सोच लेतै। सबके सोच के तू खैली। गाय, चुप चुप। तोहर एक बेर का ढर्रा नहीं छौ। बेरी बेरी तोहर समाज हम सुनै छी तऽ इएह बात सुनै छी। आँय, तू किया ने काम काज करै छी के दियादनी साथे मिलजुल के? आँय? कह न हे। बड़ दियादनी चली। आँय, छोट दियोर छलो, छोट दियादनी छलो, ओकरा सबके लऽ कऽ ने चलबिही। आँय, आ से तब तऽ की नहि। हेतै? हम दुनू प्राणी उठै छी तऽ हमर घर वाला माल जाल करे है आ हम घर दुआर करे छी। आइ दुनू के दुनू प्राणी घर में गुप्ती माने रहे सब दिन के। तोरा कहत आ 9 9 बजे दिन तक सुतल रहे दुनू। बुझहक बुझहक। आ खाना आइये। पीना बन जाए तऽ उठे भरि ढीर खा ले जाके सुति रहे फेनो। बुझा। आँय? आइगे 9 बजे दिन तक तू जे सुतल रहबी, आँय, ओना में राज काज केना हेतौ गे तो? अब तोरा कह। केना सासुर तू बचबी? हम दाइ नौरिन छी घर के जे हमही सबटा काम करबै। उ तऽ ओहने दियादनी हो छोटकी जे तोरा कहै हो कनि एना ने एना चलौथ दीदी। आँय, जे कि तोरा कहै के चाही से कनिया ई ने ई कऽ लिअ, आ से तू अपने रवि कोढ़िया जकाँ सुतल। आँय, आ पाहुन अहाँ केहन भऽ गेलहुँ? जब कमेबै खटेबै ने तऽ परिवार के केना चलेबै? यौ हमर बेटो में गड़बड़ी है। केना चलेबै? वो सरवा ने कुछ बजै है का। हाँ, हमरे सबटा अथी करा। अहाँके बेटी के हम की आइ कहब? चुप। बहू के साया में ओने बाप ये जे अहाँ के नहि, खेबा खर्चा ई जोड़े। मर्दबा तऽ बहू के साया में नुका के रहतै, बहू के साया में घुसिया के रहतै। बियाह भऽ गेलै एक के मोगिया है ओकर हमरा खोचा में एकरा घुसिया बेगर रहल नहीं जाइ है। एकरा छोड़े के न मन करत रहो, हरा नहीं तो सोचै छी एकरा साथे में रहू। अरे परिवार के साथ साथ घरो सब छै ने यौ, घरो द्वार छै ने, ओकरो लऽ के चलबै ने। आँय? कि अहाँ अपन परिवार के कहै छियै हम अकरे लऽ के उगब डूबब डूबब? आँय? कते दिन बापे अहाँके अथी खेबा खर्चा जोड़तियौ? वएह कहियौ, जब अपन वएह कमाइ कहियौ। खटेबै नहि तऽ। हो बाबू, तो अपन बेटी के समझा दह, अगर निक से रहते घर में तो रहबे, नहीं तो हम चल जेबै छोड़ कर नहीं हम। हाँ। चल जेबै हम। समझा दियौ, अहाँके इएह दुआरे बजेलहुँ हन हम। झाड़ू के तिल्ली जब एक जगह रहे तऽ ओकर मोल रहै छै, आ जब उएह झाड़ू के तिल्ली बिखरि जाइ छै तऽ ओकर कोनो मोल नहि रहै छै। तेनाहिते परिवारमे सब हिल मिल के रहबै तऽ एगो मजबूत रहतै, बल रहतै। आँय से फलना परिवार से बिलोंग करि रहल छै। आ एना जे बिखरल रहबै, एना जे झगड़ा लड़ाइ करबै तऽ कोइ अहाँके दबदबा देत? बाबू, कहलियो कि हमरा से गलती भऽ गेल, हमरा माफ कऽ दऽ। आइ कथी दिन से गलती सबटा भऽ गेल? काम धंधा करबै आ छोटकी के साथे जे कहतै काम करला से करबै। छोटकी, कहलहुँ हमरा माफ कऽ दिअ। हमहूँ जे है आइ दिन के बाद तोरा तऽ नहीं रहबो, हमहूँ भोरे उठ के जेबै, नाश्ता बना देबी तऽ काज करे ला जेबै। ई भेलै ने एगो मर्दांगी वाला बात। आँय, काम काज करबै, दूगो रुपैआ कमा के एबै तब ने माफी घर मांगे परिवार में लाज चलेबै होइया। यौ। आँय, आय रे जे बाप के गोर पकड़ के माफी मंगबी आ भाई के मांग चल हम माफी। कोनो गलती कलिए हन? आँय, गलती नहीं केलियन तू, सोराना गलती केलियन तू। जे भेलै से भेलै, बात के बिसरि जाओ। समय आब हमरा नहि बुझाइया कि हमर बेटी जमाए एना करत। आब एहि तरह के तोरा झगड़ा। कहत बाबू, दोसर के घर में देखै छी दियादनी दियादनी में मेल से हमर छाती फटैत रहे कि काश हमरो दियादनी में एना मेल रही। देखी तऽ भले दुनू दू गो के छी तऽ की भेलै, बहिन बन के नहीं रहि सकै छियै? भगवान करे सबके घर में एहने दियादनी दे। आँय, देख तब बोली विचार केहन सुंदर छै ई बेचारी के, आ तोरा बोली में की भऽ गेलौ गे? हर हमेशा झगड़ा लड़ाई करे लगै छै। यौ, 100 महीना खाना पीना नहि बनेबी तऽ कतऽ से खेबी? अखनो अहाँके बेटी पर हमरा यकीन नहि होइया, कहियो बाबू क्रिया खेला तकर बाद हम यकीन करब। हम बाबू अच्छा, क्रिया जा, जा। खा के कहै छी, हम अरे सबटा बाबू घर के क्रिया काम नहीं धंधा खाए के है, दोनों दिया के बैस चूल्ही तर। बैस जा जा बैस जो खाना बना। जाओ, खाना पीना एगो बना। जोड़ते एगो खाना बनेते, आज चूल्ही अथी करते। आ भेलौ तरीका के गप, आ भेलौ। आ दाइ छोटकी, ई परिवार तोरा एना पास छै, चलै है। झगड़ा लड़ाई नहि करिह तू सब। हमरा की लागल है, कहिया हम झगड़ा लड़ाई करबै? बाबूजी बैसू यहाँ पर, बुझिए जाइ छै चौक पर से मिरचाई मछली लऽ के आबै छै तऽ खा के चल। नहीं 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 नहीं, हमरा समय बाबू नहीं सही या। बात कहे, बैठल न। समय नहीं या, नहीं हाँ, जाए। समझी खा पी के जा। नहीं रहब समय, हम चल जाब, हम जाइ छी। अरे बौआ रे, जिंदे मछली मंगा दी। ओ न कल अपना पोखरी एहि सबके वाला। व्यवस्था नहीं करू, हमरा जाइ दिया, हमरा काम काज बहुते या पड़ल। रहता नहीं। देखियो, गोर लगै छी। आ, नीके रह। ठीक है, गोर लगै छी। नीके रहू पाहुन, आ नीके रहू। अबे जाइत रही हँ। चाइयो पहिले पान रुक नहि जे चाइयो खेलियै, ओकर चलल नाश्ता जाइ उश्ता छी। कऽ लेतियै तब। आँय, कहलियो बाबू। नीके आ एना नहि करी है तू आब। ठीक छै। सबेर सकाल औरत के काम छै, सबेर सकाल उठ के अपन अंगना घर बाहर ली, चूल्हा चौका 4 करी, बजे खाना भोर में पीना उठबै चढ़ा दी। हम आब की छोटकी, 4 बजे जाइ छी। भोर में उठब। समय चलै छी तऽ। उगे से पहिले महिला सबके उठ जाके चाही। चलै छी। हाँ। देखलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै। अरे ई हमरे बेटी के घर के कहानी नहि छै, घर घर के कहानी छै। जतऽ 2 दियादनी रहत, 3 दियादनी रहत तऽ ओतऽ अराहिस चलबे करत। आँय, उ ओकरा पर फेकलक, उ किया नहि काम केलकै, उ ओकरा पर जाके फेकलक, उ किया नहि काम केलकै। आँय, आइयो सब गोटा मिल व्यवहार के करबै तऽ काम तऽ अपने भागल घुरतै। आँय, आ ओहि लए जेबै हठो घड़ी झगड़ा लड़ाइ करै लए, ताहिसँ हेतै? आँय, परिवारमे रहै छी तऽ सब हिल मिलके रहू, कखनो झगड़ा लड़ाइ नहि करैके चाही। आ कोरि जकाँ सुतल रहबै आ कहबै हमरा फलमिया बनाके देतै तब हम खेबै, ताहि भरसे रहब तहन तऽ भुखले रहि जायब। आँय, तब तऽ भुखले रहि जायब ने यौ। ताहि दुआरे जेहन गलती हमर बेटी जमाए केलक हन, ओहन गलती अहाँसभ कखनो नहि करब।